भगवान घर में हम की गलती केलिए से नहीं जान जे हमरा बहू के कोख में भुटिया बेटी के जन्म देलकै। आय आइ अपने धोथिया बहू तो हमर टींगा बिदोर के मरि गेल, लेकिन भुटिया बेटी जे कपार पर दऽ गेल। आय ओकरा बियाह करे खातिर कते घटक एलै आ कते घटक गेलै, लेकिन कोइ नहि बियाह करे ला गछलकै। आय तंग तबाह भऽ गेली। आइ केना केना के फेर जे घटक आबि रहलै हन देखा सुनी करे ला हमरा बेटी के चुनमुनिया के। आय भगवान भगवती करे तऽ केनाहितो जे ई रिश्ता जे फाइनल भऽ जाय, जोड़ी बंधन लागि जाय। हे दाता दिनकर, हमरा बेटी के जे बियाह लागि जेतै, जोड़ी बंधन लागि जेतै तऽ 1.25 किलो लड्डू चढ़ेबा, 1.25 किलो लड्डू चढ़ेबा। ताहि दुआरे टेंट हाथ से कुर्सी लऽ जा रहली हन कि आइ घटक एतै का हमरा बेटी के देखा सुनी हुए ला। की करू, बूढ़ भऽ कऽ तंग तबाह भऽ गेली। कहलियन कुर्सी आर लऽ जाइ छथिन? हाँ, हमरे बेटी चुनमुनिया के आइ घटक आ रहल हन, बुझलियै? ओ चुनमुनिया दाइ के घटक आबै छनि? हे भगवान, भगवान करे कि सबके बेटी के घर बसि जाय। कनिया बुझते छियै का भगवान घर में की गलती केलियै हम जे हमरा बहू के कोख में ओ भुटिया बेटी के जन्म दऽ देलकै। केहन बात बाजै छथिन? आइ अपने धोथिया हमर बहू तऽ मरि गेल टींगा बिदोरि कऽ, आ ओ भुटिया बेटी के कपार पर दऽ गेल। आ से कते घटक एलै आ कते घटक एलै, लेकिन कोइ नहि गछलकै का, बुझलियै? लेकिन ई घटक जे छै भऽ जेतै, हम कहै छियै ने, ई थोड़े छै कि सब बेर घुरे के चलि जेतै। अरे भाग में जहिया बेटी के बियाह लिखायल रहै छै तहिये होतै, आ किया नहि होतै? आँय दुआ दियौ, दुआ दियौ जे हमरा बेटी के केनाहितो जे घटक एकदम लागि जाय। किया नहि हेतै? आँय भले कद छोट छै लेकिन सब चीज तऽ आबै छै, काम धंधा घर के तऽ सबटा वएह करै छनि। आँय आ ओ तऽ कुदरत के कमाल छै जे महादेव बना के जेहन जे रूप में इंसान के भेजै छै ओहि रूप में आदमी के रहे पड़ै छै। की कहै छी कनिया, ओकरे बारे में जे राति दिन चिंता में रहै छी पड़ल, सोचैत रहै छी जे केना के निपटारा हम होबै बेटी से। लेकिन एहि बेर जे छनि हिनकर चिंता दूर भऽ जेतनि, बुझलखिन? आ ई मतलब आबै छनि आइए ने? हाँ आइ आइ अबै। हाँ तहन तऽ दुआ दियौ जे केहुना भऽ जाय। केहन बात बाजै छथिन? आँय हमरा हमसब हमेशा हुनका लिए सोचै छलियै कि हे भगवान सबके बेटी के बियाह होइ छै, लेकिन चुनालाल काका के बेटी के घर देखी घुर घुर जाइ छै, हे महादेव ओकरो जोड़ी बंधन। लेकिन आइ जे कहलखिन बड मन खुश भेलनि। ठीक छै जाथिन। आब कनिया, कनिया के ना आब कर कुटुम अबै है, ठीक ठीक बुझलियै? कन लाग भीड़ देबै। एबन किया ने गांव समाज में आदमी रहै छै किया, इएह सबके आउ। बेचारी बड़ नीक लोक है का, बात तऽ बड़ नीक कहलकै हन, लेकिन रिश्ता लागि जाय तब ना। भौजी हे? हाँ ये हमरा कथी ला माथा माने छ? अहाँ नहि बुझै छियै? आइ अहाँ के घटक अबैया लड़का देखै ला। लड़का देखे ला? हाँ, अहाँ के शादी हाथ लड़का वाला अबै छै अहाँ के देखै ला। ओ हमरा शादी होतै? हाँ भौजी हे? हाँ। लेकिन हमरा पसंद करतै? करतै ने, किया पसंद तऽ? कते एला चलि गेलै तहन आइ पसंद करतै। देखियौ कते एले चलि गेलै नहि पसंद कर, कते के अच्छा लगे तऽ करे, कते के नहि अच्छा लगे तऽ नहि करे है, सब एके रंग हो जाए दुनिया में। आँ ओ से बात है। हाँ ओले ने कोई चाह के हाल हाल तैयारी कर दै छी। हाँ बाबूजी। कनिया ये दाई के तैयार क केलियै? हाँ कर रहल छियै तैयार। बुझियौ बुझियौ अखन तक जे माथे गुहि रहलियै हन। आँय पूरा सजा क के सजा के तैयार रखियौ, कुटुम जे घड़ी नहि पहुँचलै से घड़ी। बाप रे बाप, सब काम अपने करे पड़ै है का, कोई ढंगर घर में आदमी नहीं है जे सब सामान के समेट के रखतै। आँय कुटुम जे घड़ी नहि पहुँचलै से घड़ी, आ अखन तक छौड़ी के तैयार नहि केलकै हन। बाबूजी तखन से तऽ तैयारिये करै छियै कहीं। देखता कलमुही कोन नक्षत्र में जनमलक से नहि जाय, घटक अबै छाँटि दै, घटक अबै छाँटि दै। आँय नहि जान कहीं घटक घटक अबै छाँटि दै, गुस्सा हमरा पर झाड़थुन से। आयो छोड़ा कांगल कछुआ ये गेलै हम स्प्राइट सब लाबे लागी। बुझियौ बुझियौ अखनी तक स्प्राइट आबिते है। आँय आ तामे की करके सब सामान आनि के धो देलियै हन, आनि के धो दे सामान। ओहे ला तऽ कहलियै ओरिया देलियै सब सामान, स्प्राइट लाबे ला भेजा देलियै, ताले हम दाइ के तैयारी करै छी तऽ आइए जती जे घड़ी ने सकर आबे वाला। ले जाओ अंदर, अंदर ले जाओ। दाई चलू। आ तैयार कऽ के राखू बढ़िया जकाँ। ठीक है। आ कुटुम्ब में तैयार कहतै लड़की के बजा तब बाहर लऽ के। बाबू। हाँ बउआ। अरे कहाँ तू हमरा लेने जा रहल छा? अरे ढोरायपुर जा रहल हन। फोचाय बाबू कहल के लड़की बड़ सुंदर है, ढोराय बाबू के बड़ नीक है। ओह तोरा हम कहै छे बेरी बेरी कि हम अब की बार नहीं बियाह शादी करबा, तैयो तू जबरदस्ती हमरा तू लड़की देखावे ला ल जा रहल। लड़की अच्छा मिल रहे हन, यहाँ लगन में क्या कह के हम निभाए जाबै, पैसा नहीं करबै नरबै, तैयो तो करे पड़तौ न बियाह। काहे न काहे घर पे तू एक बार कहै न छा कि लड़की देखे ला जा रहल छी, आ रास्ता पेरा में तू आके कहत रह छा कि लड़की देखेला, ई चल हमरा नहीं ठीक लगे कहि दे। अरे घर पे तोरा इंतजार करे छलियो, नहीं तू घर पे एली बुझली, त हम कहले चल बउआ रास्ते में होते तैयार त भैले है, ओते से लके निकल जेबे। ठीक है चला चल। हमरा दीदी के घर देखी एते ना, आज ठंडा पीबे ना, हमरा दीदी के घर देखी एते। ओ बाबू हो, ओ कुटुम आ गेलो। कुटुम आ गेलै? हां रास्ता में देख लिया ना। अरे ठोकर मारे है का? हां बुझाकता। अरे तोरा तना देख लिया, तू ढोंग लाद के गिर गेलो अपने ने। 3 घंटा पर तू स्पाइट लके एला। हां की भेलै रे, की भेलै? हम देते तब ने देते हो। की कहै छली? कहलिया कुटुम आबि रहल ह। आबि रहले है? हां रास्ता में है। जल्दी कर। कन्या। हां बाबूजी तैयार रहो, तैयार रहो, कुटुम आ रहले है। चाय बना दिए। ए सब है कपड़ा लके साफ न कपड़ा लका। बाबूजी चाय बना दिए। ओ कुटुम में तै तखनी तैयार भ के रहू से कहै। बुझा ए करवा करवा कहि के ए त कपड़ा ने गंदा के किया के कपड़ा गंदा कली? अरे नहीं कपड़ा मिले त की भए गेलै? ठीक है ठीक है। बुझा फूल पर गंदा ने होतै, गंदा में नहीं होतै फूल पर। आई बुझिया। अरे अपना दीदी का घर देखिए थे ना हो? हां हां होतै। ओ रसगुल्ला आलो ना? रसगुल्ला एलै, समोसा एलै, सब चीज है का। अब तू रसगुल्ला ला के दे ना। हां रे ए खाइबे नहीं हो बाबू? हां तैयार रख, तैयार रख। कुटुम दिया घड़ी ने पहुंचले से घड़ी। गिदाई गिदाई कलखिन छल कि कुटुम एते कहाँ एलन कुटुम? अरे आबि रहल है भौजी बैठू। यो बउआ भ गेलै कुटुम के लिए रखने। आइ हमरा दीदी घर देखिए थे ने भौजी। कुटुम कादुन चौक पर उतर गेलै हन। बुझलियै? हां टेम्पू उतर जा तेजी में आबैत रहे देखलिए। ओहो आ देखलिए हन? आ देखै छियै। मित्र वाला ढोरा बाबू बुझिया। अइया एलखिन। नमस्कार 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 समझी बोलियो। नमस्कार नमस्कार। बैसो बैसो बैसो। जा घर देखियो, घर में देखियो की सब व्यवस्था है का। बैसो समझी। हां समझ कहियो। कोन तरह का दिक्कत न भेल अपने सब के आवे में? नहीं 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 अपन गाड़ी से एलो यहाँ। बुझियो चकिया से अपन गाड़ी से एलिए। हां रख दियो रख दियो। ओ मिठाई ला के ले। छोरा उठा घर बैठा जा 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 मानी घर का देखे लगा यहाँ पैकेट खोल के मुंह खोला देबो। गाड़ी से एलिए। हां अपन दू चकिया से बउआ वाला गाड़ी से ले वहां से एलिए। ले लिया बाबू मिठाई। ठीक है केलौ, ठीक है केलौ। और सब ठीक छिए ने? सब ठीक है का। अहाँ के इंतजार में बैसल छलिए। देख कुटुम आबे अथिन तब अथिन। की कहै छै रास्ता में पेट्रोल खत्म भ गेल छलै तहन अथी पेट्रोल डलवा के एलिए। कहलियन कि पहले चाय आ नाश्ता सब चला देथिन। आइया पानि पी लेथिन पहले। तब स्प्राइट दिया देबै। कुटुम के त बुझियौ जे है सबसे पहले पानी से स्वागत होइ छै। तै चलते कियाकि अखन गर्मी बड़ छै त कहलिए ठंडा मिथिला पानि के पहिले रीति देबै। रिवाज भ गेलै भ गेलै, ई सब कोई जरूरत नहीं छै। अब जाय काम में एलिए रू काम के व्यवस्था करू। ठंडा दै छियै। चल ठंडा स्प्राइट सेहो मंगेने छियै। बुझलियै? देख रे बाबू। हां हां यह हमर लड़का ये। ये लड़का भेल? हां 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 लड़का त बढ़िया है का। की नाम भेल अपने के बउआ? मंगरुआ कुमार। मंगरुआ कुमार। आ बाबूजी के? मनसुखा। बाबूजी के मनसुखा। आ घर कतऽ पड़ै है? चुनापुर। ओ चल कते पढ़ल लिखल छियै? चलू चलू चलते। ए ढोरा बाबू लड़का त हमरा पूरा पसंद है। आ किया ने? अरे बेटा के काका कि यह लड़का छै? हां यह लड़का छै। लड़का त बड़ सुंदर छन दाई के। आइए दीदी लड़का देखू सुने में बड़ा सुंदर छै। हां कहलौं कते पढ़ल लिखल छियै? बीए में। बीए केने छियै। आ नाम की भेल? मंगरुआ कुमार। ओहो मंगरुआ कुमार। तखन पढ़ाई चलिए रहल है कि पूरा भऽ गेल? नहीं नहीं जारी है अभी। अभी पढ़ाई हमर बेटा के जारी छै। बहुते हम इंजीनियर के तैयारी। हां इंजीनियर के तैयारी करै छै। सही बात, पढ़बाक चाही किया कि आइ के दुनिया में पढ़ाई सबसे महत्वपूर्ण। हां हां किया ने किया ने। जय हो ब्रह्म बाबा, जय हो। केना तो हमरा भोटिया बेटी के विवाह शादी भ जाय तोरा हम 1.25 सेर लड्डू चढ़ेबा, 1.25 सेर लड्डू। कहलियन दाई के लिए ना मंगा जाओ। हां विलम्ब नहीं करियो, विलम्ब नहीं करियो, घर जाके छै हमरा सब के। देखियो बुचिया हमर त बुझियो जे है सब काम में पीलल है, सर्वगुण संपन्न छै। सिलाई जनै है, कटाई जनै है, बुझलिए। ऊन के स्वेटर बीन लै छै, ऊन के टोपी बीन लै छै, दालि भात भुजिया सबटा बना लै छै, चोखा ऊपर से भुजिया एहन बनबै छै कि औरी अच्छा अच्छा। फोचा बाबू हमरा कहलक रहे सब। ससुर जी के ओ अरे धिया पुता के किया अहाँ बुला लेलियन? लड़की के बुलाउ ना। केकर बचिया है? अरे बचिया हमर भेलै सरकार, हमर बचिया भेलै। हां कोन बचिया? छोटकी है। अरे यह लड़की के ना विवाह करबै। ई लड़की के बियाह करबै? हां के करबै बाबू? ये लड़की से बियाह करतै? अरे फोटो में अहाँ कुछ और देखेलिए, लड़की कुछ और देखा रहल छियै। अरे फोटो त एकरे जे लड़की है से अहाँ के सामने में है, सामने में है लड़की। यो भैया बाबू यो हमरा पागल बनाबै छी। एकदम फोचाय बाबू हमरा ठकि लेलक हन। वएह कहलक कि लड़की बड़ सुंदर है, फोटो दिखा के हमरा कहलक कि बड़ बड़ बढ़िया लड़की है। ई ने कहलक कि भूत लड़की छै। देखा लड़की में कोन कमी से कहियो त कोन कमी है? का कमी कमी है हमर बेटा के देखियो जे नहीं जे बेचारी कनी छोट खुटी के भ गेलै आइ, लेकिन सबटा काम आबै छै, पढ़लो लिखल छै। काम के धोके अचार बनेते हमर बेटा। हमर बेटा 5 हाथ के लंबा है, आ ई देखे त कमर तक हेतै। कतौ लऽ के जेतै त कहतै कि अथी बेटी के लऽ के घुमाबै है। कोई कहतै कनिया जाय समझी आधी के बढ़िया जगह थकुच दे बेचारी। अरे हमें बुड़बक समझे क्या? हां कि छोट कुटी से हम बियाह कर ले? जिस तरह हम है उसी तरह का लड़की चाहिए, भूत का हमको लड़की नहीं चाहिए बेटा। अरे जेहन बेटा हमर 5 हाथ के लंबा है ओने लड़की चाहिए है। ई भूत खा के लड़की चाहिए हम की करबै यो? हां जोड़ै छी का पाय पड़ै छी अहाँ के। हे ई रिश्ता नहीं ठोकराबियौ। हमरा हाथ जोड़े से कोई काम नहीं है। हाथ जोड़े से अरे गला में घेक बांध ले हम इसको, गला में घेक बांध ले बेटा के जानबूझ के कहू ना अंधा छी हम सब। अइला कहबै त हम रोडे कत्ता में यहाँ के 2 कट्ठा जमीन लिख देब अहाँ के नाम। भगवान भोलेनाथ की कृपा से हमारा जमीन बहुते है, कोई के कमी नहीं है। 2 ट्रैक्टर या जमीन के कोई के कमी नहीं है हमरा। ते दुआरे अपने के बजेलौ हां आई घर देखी में जब बेटी के उठा लियो। अरे निकाह निकाह का तो शादी ब्याह नहीं हो रहा है, आई भूट खाट का शादी होगा? हैं कैसा बात करते हैं आप? सरकार यह नहीं बाजी केहन बात बाजी? सही बात है, आप जे समझदार लड़का छै आइ के दुनिया में उ बात समझे छै त जरूर गरीब घर के बेटी के आ ओकरा की छै एगो कद न छोट भेल छै, बाकी त सब काम। अरे गरीब घर में तो बात ठीक छै मगर कदो तो रहे चाहिए नहीं है। अरे बाबू अपना सोचियो, आपको अगर माया लग रहा है ना तो आपके घर में कोई परिवार का होगा ना लड़का और का, उससे ब्याह करवा दीजिए ताकि आपका माथा का बोझ हौला हो जाए और इसका भी करवा दियो। अहाँ के है करवा दीजिए। चलिए बाबूजी एहन बात किया बोले छे? हमर ननद कोनो देखे सुने में खराब है, कथि में खराब है? इनको 7 जन्म में ना इसको बियाह होगा, कहीं ले जाइए पोखर में डुबा के मार दीजिएगा, लेकिन कोई बियाह नहीं करेगा इससे। एहन बात नहीं बाजियो, नहीं तो हम कहीं के नहीं रह। अहाँ एक काम करू, अगर बेटी ज्यादा बोझ लगे ना तो ईट बांध के पोखर में फेंक दियो, बोझ हट जाए। चल बेटा नहीं कैसे कैसे घर में आ जाते हैं रिश्ता लेके। हम तो फोचाई बाबू का बेइज्जती करबे चल ना के लिए आते हैं। एक नंबर खराब हो समझी अयो बोझ जी समझी हटवा हमरा कोई हाथ नहीं। कथी कहने छथि? इहे जे चीज के डर छलै से चीज त भेलै। हिनकर बेटी त हमरा माथा के बोझ बन के हो गेल। बाप रे कोई अगुआ जाबै छै, कोई एक कोठब देखला नहीं, कोई ने बियाह कर ले छै लड़की से। हिनकर बेटी हिन समथिन, हम सब ने कोई अथी समर्थन बात बाजै छियै कन्या। गे कुला छनी गे को हमरा घर में तू जाय बैठा छला का, हमरा बाप के कोठ में धर फराल छला तो। अरे बाबूजी केहन बात बाजै छथिन? एहिमे एकर की दोष छै जे एकरा ई कोस रहलखिन हन? ई 15वां कुटुम छलै, आ इहो कुटुम ने एकरा गछलकै। अब के करते हमरा बेटी से बियाह, के करतै? तै के मतलब कि जे कहै छै आदमी तकरा बात पर गौर करते हैं। जहिया लिखायल हेतै तहिया बियाह हेबे करतै। चुनमुनिया दाइ हम चलै छी आ ई सब चिंता नहीं करती। अरे की भऽ गेलै, उ चल गेलै फेर दूसरा से तीसरा एतै, लेकिन हेबे करतै, किया नहीं हेतै एकर बियाह? आब तऽ एकरा बुझब सातो जना मेरे बियाह भऽ सकै, सातो जना में नहीं। कुटुम सही में कहलकै, कुटुम सही में कहलकै कि अहाँके नहीं कुछो होइ है तो एकरा जे है पोखरि में जाकर डुबा के मारि दिया। इएह काज करबाक चाही, इएह काज, कियाकि सब दिन का झंझट खत्म हो जाता। आपको बेरी बेरी मना करते हैं कि इस चक्कर में नहीं पड़िए, तब पर भी आप जबरदस्ती हमका शादी कराने के लिए लगे रहते हैं। बेरी बेरी हम समझाते हैं ना कि जब तक हमको नौकरी नहीं हो जाए तब तक हम ब्याह नहीं करेंगे, तब पर भी आप जबरदस्ती हमको ले जाते रहते लड़की को दिखाने के लिए। गला में घेक बांध रहे थे आप। रे बुआ मंगरुआ, अरे वो तो फंसाए बाबू हमरा फंसा देलके, किसी के बात पे फंसे रहते हैं। अब की कहियो, हमर दूसरे को करते हैं। परेशान भ गेलियो। फोचाए बाबू हमरा खुला बात नहीं कहलक कि लड़की भूत खाट छै, हम कथी ला अयतौ? अब बेटा के हमरा बात सुने पड़ल। हां बाबू, हां हमरा छोड़ देना, छोड़ दियौ के तोरा कान हमरा जे है जीना मुश्किल भ गेल। हां जीना मुश्किल बाबू, उतार देना तोरा ना खाय छी ना पिए छी, तोरा चलते हमरा रात दिन चिंता लागल रहैया। तै दुआरे ना तू रहबी ही ना हमरा चिंता होत। आइ तोरा एहि पोखरी में डुबा के मारि देबो हम, एहि पोखरी में। बाबू, हां बाबू, बाबू तोरा पोखरी में डूबे हम छोड़बौ नहीं, छोड़बौ नहीं। साला सब चोरी कर लेता है, अब पता नहीं कौन सा बिल में छुप जाता है। ऊपर से आदेश है कि चोर को पकड़ के लाना है। अरे ये क्या देख रहे हैं? कोई बाप जो अपने बेटी को डुबा रहा है और बाबू बाबू कर रहे। ए, ए, रुक जाओ, रुक जाओ, तुम क्या कर रहे हो? रुको, क्या छिए हैं? ए, क्या कर रहे हो तुम, क्या कर रहे हो? अपना बेटी के डुबा रहा छी पानी में। हाँ? पानी में डुबा रहा छी अपना बेटी। इसका मतलब तुम खून कर रहे हो? हाँ? अपने बेटी को जान से मार रहे हो? हाँ तो क्या क्या करेंगे? उतारो इसको नीचे, इसको नीचे करेंगे। नीचे उतरो, नीचे उतरो, नीचे उतरो। एकरा डुबा नहीं देबै त की करबै? हा तुमको शर्म नहीं आ रहा है? हरा शंखनी के हम की करबै लक? अरे ये तुम्हारा बेटी है और तुम बेटी को तुम जान से मारने जा रहा था, वो भी पोखरी में डुबा रहा था पानी में। सरकार एकटा बाप के दुख दर्द अहाँ नहीं समझ पेबै जे कोन समस्या से हम झूल रहल छी। आइ कते घटक एकरा खातिर एलै आ गेलै, लेकिन कोई घटक एकरा नहीं गछलकै, बुझलियै? आब कहियौ जकरा से के विवाह शादी करतै? एहि वंश कुलहर के कहिया तक अपना कपार पर रखने रहू हम, कहिया तक रखने रहू? अरे शादी नहीं हो रहा था बेचारी, इसका क्या दोष है? एकटा कोन भगवान घर में गलती केलियै जे एहन अंठी बांठी हमरा बहू के कोख में जन्म लऽ लेलकै? आइ आ झोछिया बहू हमर चलि गेल टिंगा बिदोरि कऽ, आ हम एकरा झेल रहल छी, झेल रहल छी एकरा हम। अरे बेटी अपना अपना नसीब से जन्म लेती है, अपना भाग से जन्म लेती है। इसका शादी भी अभी समय से हो जाएगा। आ मारने से क्या होगा? क्या करेगा, क्या करेगा का सब बिया? 15 गो घटक आया, 15 घटक नहीं सो गछा, आदमी घटक आया था, बुझा कि नहीं? वो भी इनकार करके चला गया। Oh my God. तै दुआरे तंग तबाह भ करके कहे कि ना बांस रहेगा ना बसरी बजेगा, तै दुआरे पोखरी में फेंकने के लिए आए थे। अच्छा अंकल एक बात मैं बोलूं? हाँ। अगर आपको बुरा ना लगे तो? कोई बुरा नहीं लगता। अहाँ कहू, कहू अहाँ। मैं इनसे शादी करना चाहता हूँ सर। अहाँ एकरा शादी करबै? हाँ, वैसे भी मेरा बीवी जो है छोड़ के चला गया है, मैं अकेले रारबो समाज की तरह भटकते रहता हूँ दिन भर इधर से उधर, इसीलिए मैं इनसे शादी करूँगा। सर कहाँ आप और कहाँ हमर बेटी, वो बंठी, एकरा शादी यहाँ करबै? अरे बंठी है तो क्या हुआ, आखिर है तो ये लड़की ना है। सरकार अगर हमरा बेटी से यहाँ शादी कऽ लेबै तो ये एहसान अहाँ के हम जिंदगी भर नहीं बिसरब, जिंदगी भर नहीं एहसान। हो गया हो गया हो गया हो गया, जिंदगी भर नहीं एहसान की कौन सी बात है? ठीक है, हम तो यहाँ चाहे छलहुँ जे केनाहितो हमरा बेटी के कोई हाथ धऽ लै ताकि हम निचैन भऽ जाए, जिंदगी भर के लेल निचैन भऽ जाए। अच्छा ठीक है, तो हम इनको लेकर चलते हैं। चल गे बेटी, गे बेटी बाबू गे हमरा माफ कऽ दिया, गे हमरा माफ कऽ दिया। तोरा तऽ हम डुबाबै लए पोखरी में जाइ छलियौ, लेकिन ई जे भगवान बनि कऽ तऽ प्रकट भेलखिन आ तोहर हाथ के थामि लेलखिन। हिनका हम जे जिंदगी भर एहसान नहीं बिसरबै। हो गया हो गया, जिंदगी रहने भर दो। नहीं। जाओ जाओ दोनों आदमी निके लाले रहो। गे बेटी गे बेटी गे बेटी गे बेटी जो दाई निक से रही है आ जे जे ई कहतथुन से तू काज करिहा। ठीक है हम चलते हैं, कल जो है मंदिर में हम शादी करेंगे, आप हो सकता है तो आप लोग आ जाइएगा। ठीक है ठीक है जाओ जाओ। हे भगवान देर से सुन लो लेकिन सुन लो सही। जिंदगी भर अहाँ के फरियाद कहते रहो जे केनाहितो हमरा बेटी के जोड़ी बंधन लागि जाए, लेकिन अंतिम समय तक हमर पुकार अहाँ सुन लेली, अंतिम समय तक हमर पुकार अहाँ सुन लेली। ताहि दुआरे अहाँके प्रणाम कऽ रहल छी, सत सत प्रणाम कऽ रहल छी कि हमरा बेटी के जोड़ी बंधन लगा देलहुँ, हमरा बेटी के जोड़ी बंधन लगा देलहुँ। जय हो भोलेनाथ, जय हो भोलेनाथ, जय हो भोलेनाथ।